सैया के एक दिन बेच का हम नथिया गढ़ा लेब सैया के एक दिन बेच का। तोरी बहिनी, ई केकर जनाना छलै? आँय, बुझक तऽ हमरा ओते साँसे नहि छल जे और कनि सेंट लैतहुँ ओकरा बदनके। आँय, बुझक ई पूरा एकदम गोबरा सेंट मारने छल। बाप रे बाप, पूरा शरीर गम गम करै छलै। ई आखिर केकर जनाना छलै? फोन कते सवेरे हम कऽ देने छलियै हँ, लेकिन देर भऽ गेलै अबिते अबिते। घुसकी। ओ my. हाँ दाइ, घुसकी। गोर लागै छियै। अच्छा, नीके रह, नीके रह। ई ला, लाबि देलियै। एहिमे कथी छै माय गे? गे दाइ, कोइ छौ तऽ नहि ने आङ्गनमे? आ, कोइ नहि छै। हाँ, तब हम मुँह उघारि सकै छी। हाँ, की कहै छै, बड़ा हमरा लाज होइत रहैया कि कोइ हमर मुँह नहि देख लिए, मुँह नहि देख लिए। एहिमे भोजक भात छै, देखी ने, भोजक भात आनि देलियै। वह किया लेके राम एलियै प्रसाद एते बाबू रातिमे? के बेटी के बियाह छलै। ओ। तऽ पारस जे देलकै ने से पूरा घर में रखले छलै। हम कहलियै के खेतै ओतऽ, ताहि दुआरे कहले जाइ छी अपन बेटी के देने अबै छी। ओतऽ हमर बेटी और हमर आ अथी दही उही सब नहि लेलही, दालि उल सब? अरे हाँ, बुझा के दाई आ गई, तोरा से मिलऽ के चक्कर में दाल के हाँ डोलची तू बिसरि गेल। बिसरि गेल हेबी बुढ़िया, हम जानै छियो। कहलियो दाई, आइ गे कहिया तक हम सिखैबौ, कहिया तक गे? अपना मुंह कान पर ध्यान देबे तऽ नहि होतो गे। मिया गे, मिया गे, वेशभूषा केहन बना के रखने छी गे। गे माय, कनका काम करे पड़ै छै हमरा, देखै छी माल जाल घर द्वार सब हमरा अकेले करे पड़ै छै। के करतै? हँ दैबा, हँ हम नहि दैबा। करबै तऽ गे कोई जे देखतो अपना दुनू गोटे के तऽ ई नहि कहते कि हम तोहर माय छियो। कहीं लोग सब यहाँ नहि कहि दे कि तू हमर माय छै। हाँ तऽ नीक रहतो ना, हम ही तोहर माय रहबो, तू हमर बेटी रही है। छम छम कर। चुप छौरी, तो एक नंबर जगह चुप। सब पूछे पूछो के लगे यो हो गया। कहिया सिखेब, कते दिन सिखेब? हैं, कहै छियो मुंह कान के जे मेंटन में रखबे, अपन बॉडी के मेंटन में रखबे तब ना पाहुन तोरा जैसन तकथुन। अगर नहीं मेंटन में रखबी तऽ की पाहुन तकथुन? कोई दोसर छौरी मुगी देख लेलकै तब? ओइसन बात कोनो नहि छी, हमरा दै छी कते काम काज करे पड़ै छै। हमरा देखी कोई कहतै कि हम 55 के छियै, मेंटन में रखने छियै, हफ्ते हफ्ता ब्यूटी पार्लर जाइ छियै। आँय, ओ तऽ कनि बेसी दिन भऽ गेल, तोरा एगो दूगो केस पाकि गेलैया, नहि तऽ केस डाई करबैतियै ना, सुपर भैसलम लगैतियै तऽ। गे माय, तू घर में बैठल अछि आ बाबू खाना पीना बनबै छौ, तै ना तू एहन छी। आँय? आँय गे पदनी। आ हम सब जे एना करबै तऽ हमर घर तऽ मार के खच्चारि देती हमरा। आँय गे। हाँ। उ मर्द उ मोगिए कोन काम के जे कि घर वाला के अपन मुट्ठी में नहि रखतै? आँय गे, तोहर कह के मतलब कि हम तोहर बाप के मुट्ठी में रहिए न गे? ना ना, अपना मर्जी से जियत आयल छियै छमक छल बनि कऽ, तऽ अपने मर्जी से नहि रहबै? हाँ तऽ हमर घर ला हमरा नहि चले दै छै, कहै छै चमक छल बनबे, अपना महतारी लखन रहबे, काम काज कर घर के। अच्छा ठीक है। हम तऽ केहन केहन के नहि चलऽ दै छियै, तोरा तोहर घर ला नहि चलऽ दै छौ। बैठ, एहि पर बैठ। एते दूर से अइले हन, तोरा प्यास लागि गेल। गे कहलियो की? हाँ। कनि ई पानि सादा पिएबी हमरा तू? मिल्क सीख नहि? हाँ। नहीं हो, कथी के कहै छी मिल्क सीख के? अरे नहि छ, कतौसँ ठंडा ठंडा आइसक्रीम लऽ कऽ दीते हमरा, जहाँ रसमलाई लऽ कऽ दीते, ओ सब हमरा ई ठंडा ठंडा पानि बा। ले न पानि पी न कल। इएह पानि पी पी कऽ तऽ बिल्कुल सादा भऽ गेल छै पानि जकाँ। तऽ सब कथी देह के मका मसाला? सुखा गेल छौ। आँय, कि नीक नीक चीज खेबे, नीक नीक खेबे, नीक साड़ी पहिरबे। आँय गे, ओते साड़ी देने रहो, की केली? नान सबके दऽ देली किया? गे माय, उहे साड़ी सब तऽ पहिरे छी एक आ एगो दूगो रखने छै कतौ आबे जाय ला आँय गे, पहिरे ला। ई साड़ी के कोई कहते कि 2 साल भऽ गेल होते, 2 साल से साड़ी पहिरे छियै, अखन तक नये के नया छै। गे छौरी गे, लगै है तोहर करनी देख के, तोहर चाल चलेबा देख के पाहुन दूसरे जगह उधर नहीं जाए। ओइसन कुछो नहीं होते गे। एक बात कोन कहियो होते? माय? चारि मुका दू। हाँ तऽ बुझाय नहीं के हो कोन साड़ी कहिया लेलही? आ तो अरे। झूठ नहीं बोल, 2 साल की है? हाँ। ये दाई, 2 साल भऽ गेलै साड़ी के, नहीं पहिरे छी ने बेसी हम कोनो भी चीज का से। कनिया। समझे छथिन? हाँ बाबूजी। समझिए। कनिया। कथी कहै छथिन बाबूजी? लाओ लाओ, पानि लाओ। हाँ, सब पानि पैर सब लेथिन? धो दै छी। हाँ लाओ, हाँ पैर मटियाब ना। लाओ। लाओ, अलगाओ। अये, के छथुन ये? ई के बैसल छथुन? हमर माय एलै हन। गोर लागै छियै समधि जी, गोर लागै छी। आ अरे मुंह में तऽ यहाँ के साक्षात सरस्वती के वासना या, आ प्यार में तऽ यहाँ के लक्ष्मी के वासना या, लक्ष्मी के। ना ना। आ हाथ में अहाँ के गणेश के वासना या, आ अतः साक्षात ब्रह्मा विष्णु महेश खड़ा या, तकरा पर ध्याने नहीं यहाँ देलिए। घोग किया ता नहीं छी समधिनी? समझ जी, आइ तक बजैत हुए कोई हमर थुथना नहीं देखने है, तें दुआरे लाज लगे छै ना। आ समधिनी, समधिनी। हाँ। अरे हमरा से की लाज करब अहाँ? आय हम तऽ यहाँ के अपन छी न। केनो भेलखिन तऽ हमरा में उम्र सब बड़ भेलखिन ना। बुझियौ, अरे बड़ छोट के की बात करै छी अहाँ? आँय, अरे आब अहाँ और हमरा से एकदम खून जुड़ि गेल छै, सम्बन्ध जुड़ि गेल छै, तऽ कखनो टूटि सकै छै? आँय, अहाँके थुथना हम नहि देखबै, हमर थुथना अहाँ नहि देखबै, तऽ केना चिन्हबै? ना ना, हम चिन्है छी ना, हम तऽ घुंघटो से देखैत रहै छियै ना। बुझियौ बुझियौ, अरे घोंघटा से केतनो देखबै तैयो उ देखनाइ नहि ने देख सकै छियै। हम सारा देख लै छियै। बुझियौ जे देखियौ देखियौ देखियौ, मुँह नहि चमकैयौ। गौर मुखरे से घुंघटा हटाने दे। ना बाबा ना। किया? हाँ, घरे अपनी मिलन के तू आने दे। अरे आब उ कोन घड़ी एतै, आबि तऽ गेलै। आइ आब तऽ कम से कम देखाउ। समझ छी, लाज होइए, लाज होइए। एक मिनट, एक मिनट। आ, दाइ गुस्ती। हाँ माँ। कनी आइना दे न, आइना दे न कनी। ऐना की करबी? आइना आले न, ला न, चल लो आ न। नहीं नहीं, हमरा नहीं है। अरे लो न तू, आइना, आइना दे न, आइना दे, दाइ न हमर। गैना कहाँ रखली नहीं रखली से हम के जाने। अरे आइ लाब न, हम मुँह के नहीं नहीं के। ई कते सुंदर तो तू लगै छिन देखे में। काजर खराब तो नहीं ने भेल है? नहीं, किछ नहीं खराब, सब नीक हो। लिपस्टिक उजल तो नहीं ना है? हे भगवान, की करबी कर स्टेज पर प्रोग्राम कर देबी जे। सिंदूर ठीक छै ना? गे हाँ। आगे समझ जी देखे छथिन आ देखथिन कुछो बिखरल बखरल तऽ की कहथिन कि अरे समझनी? कुछो नहि कहबै समझी। हे भगवान। अरे की कहबै, एम्हर आउ, एम्हर आउ अहाँ। आइलो आइलो आइलो। कहले कहाँ तू जाइ छी? कुछ ना, समझी जी बोलाबै छथिन ना, समझ जी जाबै छी कनि एक मिनटमे दाइ, अबै छी ढारे। हाँ समझ जी। समधिनी जी, आई आई एक हमरा मिनट। लाज हो जाए, कोई मर्दबा हमरा सामने कपड़ा पहिरे है तो। अरे लजाय के कोन बात छै, कोन बात छै? आब देखियौ, आब केहन लागै छियै हम? आय। हम बिल्कुल सलमान खान के तरह। सलमान खान के। और हम ऐश्वर्या राय। आय हाय। हम ना बाबा ना। आय। डर लगता है। डर लगता है? हाँ। अरे किससे डर लगता है अरे समधिनी धक जी? धक करने लगा, आ मोरा जियरा डरने लगा। अरे एते नहीं दे रहा। सैया बैया छोड़ो ना। नहीं नहीं नहीं। बाबा। के माय गे, इनिया इनिया, आ कहलन बाबूजी जाथ ना माल डाल के देखथिन दूरा पर, ई कथी अगना में घुसियाल छथिन, कहियो एते बेर ले रहै छलखिन ना? आँय? ओह, आ माल जाल के, अच्छा अच्छा, जबै ना, जबै ना, अहाँ जाउ ना, खाना पीना में आयल हम, खाना पीना के तैयारी करू। आ बाबूजी खाना नहीं बनाबो। तो माय भोज के भात लेकर छी, उहे खेबै आइ। ओ पापड़ छै ओहि पर? नहि छै। नहि छै तऽ जाउ। तो दाइ छानू। दूगो जाके पापड़ छानि दही ना। हाँ। हाँ, हम छानि जाउ दै छी। कनिया, जाउ अहाँ। हमरा पापड़ जात छानू। माल जाल के देखे लागी। समधिनी। हाँ। अतः तऽ यह अपना दुनू गोटा के मिलन जे कहबै खुलि के हेतै से नहि भऽ सकैया, अतः डिस्टर्ब कऽ दैया अहाँके बेटी। हाँ। चलू ने बथानिए पर, ओतै मकई के ओढ़ा खेबै। जरूर, अहाँ प्यार से खिएबै तऽ हम जहरो खाइ लए तैयार छी। हाँ तऽ चलू ने। ठीक चलू। छै। चल चल। देखी देखी, कहाँ जा रहली बुढ़िया, एको रति ने कहै छै जे अयली बेटी तर तक कनिका बैठ के बतियाम, से नहि, खाली सिंघारे पेटा निहाइत छै। हमरे बुढ़ा केहन है तऽ हमर ई केहन है तऽ ऊ केहन है, पता नहि हमर माय कैसन है, खाली चौबीसो घंटा ई फीटे फाट में रहै छै। काम पर से तते लेट भऽ गेलै से लैके कहाँ गेलू ये, कहाँ गेलू? की भेल? घरे ने घुसल रहबै, खाना सब नहि बनतै? खाना आइ नहि बनतै। किया से नहि बनतै? किया तऽ हमर माय एलै हन भोज के भात लेके। ओ माँ एलै हन हाँ। भोज के भात लऽ के हाँ, तऽ कहाँ देखै छी कतऽ गेलै की कहूँ अहाँके माँ एलै हन आ कनका देर हमरा तर बैठलै या आ पता नहीं अहाँके बाबू आयल अहाँके बाबू के संगे चलि गेल पता नहीं कहाँ गेलै नहीं गेलै अभी तक नहीं ई बुझायल। बुढ़बो बाई के पगला गेलै की हम की जाने गेलियै हम तऽ अगना में बैठल छी हमरा कहलकै पापड़ छानू ग हमर सासुओ माँ छै ने से पगला गेल छै हैं? आ साफे बाई के अपन अथी करैत रहै छै हिरेन के तरह जेतै हरदम अथी करैत रहल छट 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 ये तऽ हमरा माय के जे दूसरे छै अहाँके बाबू कोन अथी है जखन से माय के देखल के नीचा में गोर नहि छै ओकरा ऊपरे ऊपरे उड़ै छै ऊपरे ऊपरे पूरा तल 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 कोइ नहि छै कखनो आबै छै सासु माँ से रहै नहि छै हरदम बुढ़बा साथे एम्हर से ओम्हर दूर जाय दियौ टमाटर केना देलक हँ आब केना तो देलकै तऽ ओहिसँ बुझि के की भेल से कहू अहाँ पिन के किया रहै छियै पिन के वला कामे करैत रहै छियै पिन के छियै। जब कुछो पूछो तऽ पिन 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 करैत रहै से हमर माथा खराब है ना सब चीज के अहाँ हिसाब लेब हमर केना देलकै नहि देलकै से चीज छै आइयो तऽ हम नहि हिसाब लेब तऽ पड़ोसन आके अहाँके कथी? हिसाब लेत आँय कथी हिसाब अहाँके खाइ से मतलब यऽ खाइ से जादे अथी नहि करू ओइसे तऽ हमर माय कहै छै कि केहन हम भे गेलियै लेटल बुढ़ल लेखन अहाँ चल छै माय जेना यऽ तेना बनू आँय छमक छिलो जेते हम क्या बनू ना माय लेखन छमक तऽ छिलो अखन आँय? की कहली? हम बुढ़िया छी तऽ बुढ़िया लेखन रह एकदम चाहिए अथी जाउ सर जाके अथी करब बना हम आबि रहल छी कनि बथानी दिस से हम कपार खा पी के आराम करिए एगो तऽ बुढ़िया एलै से माथा में टेंशन दऽ देलक एहि मर्दा के कुछ कहल तऽ ई टेंशन दऽ दैया हमरा माथा नहि काम करै हम की करू आ नहि करू लेकिन अते ई सब करे के कोन जरूरी छलै हन समय जी मुस्कान में अहाँ का जादू कोनो छुपल मुस्कान में अहाँ का जादू कोनो छुपल दिल भऽ गेलै दीवाना जहिया सा नैना लड़ल मुस्कान में अहाँके जादू कोनो छुपल एना नहि कहू लाज लगैया अहाँ जे हँसै छी बाप रे बाप हमर तऽ भाग खुलि जाइए जखने अहाँ हँसै छी तखने लिअ मकई छील देलहुँ समधिनी आँय ई लिअ अहाँके मकइयोके ओढ़ा भऽ गेल हाँ पाकि गेल हाथ ये टेस्ट कऽ कऽ देखू हाँ अहाँ देखियौ ने देखियौ ने टेस्ट अते कऽ के प्रेम से देखियौ हमरा खातिर अते ज्यादा मेहनत के लिए समझ जी तो एक बार टेस्ट कऽ कऽ देखिए टेस्ट की पूरा खा के देखियौ अहाँ लेकिन हाँ, के भेल लिपस्टिक मेटा जेतै केना बुझियौ हेतै? अरे फेर से हम ओहि पर लेप चढ़ा देबै लिपस्टिक के कथी लए घबराइ छी समधिनी जी लिपस्टिक मेटा जेतै ने ठोर में से तऽ फेर से एक बेर लेप चढ़ा दै के छै लेकिन जब बात छै हमरा खातिर अहाँ बहुत मेहनत केलहुँ ने अरे ई कोनो मेहनत नहि अतिथि भेलियै अहाँ अहाँके हम आगत भागत नहि करब तऽ करत के लेकिन लाजवाब यऽ अहाँके मकई के अरहा बिछा के प्लास्टिक के बोरा ये आ झर के अब खुआ के मकई के ओढ़ा ये बिछाब तऽ बोरा रे अब बेस के अथी करै छ हाय कथी बाजलिही कथी कथी करक बिछा के बोरा रे ओ अरे इहे करै छ बाबू अरे समधिनी के मन छलै ओढ़ा खाय के तऽ हम झरका के खुआ रहल छी। अगना नहि छै से अगना मे रहिती तऽ से बेइज्जती करै छ बाबू आइ रौ तऽ ई सासु माँ के। कतऽ हम विदेश लऽ के हाय। गेलियौ तोरा साउस ई के पन्नी वाला मे रहतै रे ई तऽ हम एतऽ सुतै छी तेँ ने एतऽ लऽ के एलियै हँ उ घर मे नहि तोहर छै बिछौना। कनिया रहै छौ ओ तऽ हमरा कनि दिक्कत बुझायल ताहि दुआरे हम एम्हर लऽ एलियै समधिनी के ओढ़ा खूबे राख भेला ओहि ओतऽ नहि फोन छिया के कराबि गेलै केकर फोन एलै एक मिनट के है एक मिनट सहेली छै हेलो की कहली हमर चंपा के दूगो बच्चा भेलै माय गे कोन चंपा के दूगो बच्चा भऽ गेलै तुरी के कहै छै चंपा के दूगो बच्चा अच्छा अच्छा ठीक छै हाँ हम अखने आबि रहल छी हम अखने आबि रहल छी हाँ राखू फोन समधिनी समधिनी जी समझ जी अरे कोन चंपा के दूगो की भेल बच्चा भऽ सासु गेलै माँ की अरे उ भेल? बकरी छै ने हमर एगो चंपा हाँ। ओकरे दूगो धिया पुता भेलै एगो छागर एगो पाठी बुझियौ बकरी बियाल हाँ हमरा जाय पड़तै आहि रौ तो। आइ केना जेबै राति के केना जेबै ए पाहुन कोई बात नहीं हम फोन कऽ के बजा लेबै अपना गाँव से केकरो ये लेकिन तऽ जाइ एकरा छी कथी लए फालतू में झरका रहल छियै समधिनी आँय की कहलियै अहाँ कि अहाँ चलि जेबै छोड़ि के हमरा हाँ हम तऽ कहै छलहुँ राति भरि रहितहुँ अहाँ हमरा साथे भरि राति अहाँ हप गप ई बतिया की करे छक बाबू तू सब खराब बात करे रहल छौ हमरा सामने ले हैं? बूढ़ भऽ गेला आ चाहै छलै के विवाहे करू हमरा सासु माँ से हैं? देखी वैसे भी क्या पटिया रही छौ तू समझ जी समझिनी जी कहलियै ज्यादा उम्र भऽ जाए ने लोग के तब बादाम के भूजा छोड़ दे के चाहिए तो मालूम पड़ते फटाक से ना बादाम के जगह पर दांते कटाक से ना टूट जेते बुझियौ हाँ। बुझियौ अरे हम तऽ एखन मकई के एकदम भूजा खा लै छियै तरतरा के हाँ, कोई बात नहीं चलै छी हम कतऽ चलि जेबै अपना गांव देख देख तू हट के रह जाके सजा के सुतत पहिले बुझी जा सुत पहिले अरे कतऽ हम जाउ कतऽ जेबै अरे देख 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 तू जो हम कनि बतिया लै छी जो कथी तू बतियबा फेर जा जे करब तऽ मारि कऽ लेबऽ से कहि दै छौ बाबू बुझी ई हरा शंख हमरा कखनो मिलन नहि होइ देत बढ़िआँ से चलू सौस माँ घर पर चलू ने ओहि घर पर सुतब ई दरवाजा पर की सुतब आगे चलू। चुबै छै हाँ समझी दी समझी अच्छा समझ जी ई किया कहने छथिन एना जेना कि एक 6 महीना के दूध पीवा बच्चा कोन है की बात समझी जखनी जया गलू हम चलि जायब तखनी से हमर करेजा हरैया कोई बात नहीं हाँ तो अब नहीं पता है लेकिन अपना गांव से हम एगो पत्थर भेज देब करेजा पर में रख लेब अहाँ बुझियौ केहन बात कहै छै कहलहुँ समधिनी नहि जेबै से नहि हैत नहीं चंपा के बच्चा भेलै ओकर छठियार के ना होतै चंपा के छठियारो तऽ करे के छै ओकर बच्चा के ना ताहि दुआरे हमरा जाय पड़तै चलै छी चलै छी दाय की कहले चलै छियो अपन चंपा के बौआ भेलै हँ ना ओ चंपा के बौआ भेलै हँ एगो खसी एगो पाठी चलै छियो अभी कैला जेबही तो नहीं दा आय कनि रुकि जा रुकि जा बाबूजी कथी के बाबू तो हाथी होइ छौ क्रोध फाटै छौ दाय बाबूजी किया कोने छ पता नहीं किया करै छथुन समझ जी हमरा नहीं पता कल के जाइ छी ने के कानै छै माने के माय जाए तो बाबू किया कनते से हम क्या ने आ समझा बुझा के समेत के रखिए दाय नहीं कुछो कही आ बेचारा बूढ़ा बच्चा एक रंग होइ छै तोरा पता छौ ना आय ताहि दुआरे हुनका समझा बुझा के रखिए चलै छियौ समझ समझी अरे बस नियत के सनेस मारि दै छी की छै ई भेल ग्लूकोज के डिब्बा के चोरा के रख एहिमे देख लिया इहो छै सामान सब या अरे या देखियौ शौक सिंगार के सामान ये तो हमर बेटी वाला होता है आवाज नहि करियौ अहीं बेटी वाला चोरा के दै छी हे भगवान दाइस की सोचता अहाँ है जतेक अहाँ ई सिंगार पेटार के सामान सब लगेबै ओते चमकबै अहाँ ओ तो हम पहले से चमकल छिए मुल्तानी अरे तुरी के सब चीज यहाँ वाला सामान दो रहल छै सोना सब चांदी सब गद्दाई गद्दाई हमरा कथी कहै छी अहाँके बाबू पगला गेलक आइए देखियौ तऽ हमर माय जे है से हम कनबे नहि करै छै आ ई बुढ़बा बिमरा के केकरा छाती फड़ फड़ के कनै छी आँय कोन जरूरी है काने के अभी हम बतबै छी समधिनी नहीं कानू ना। बाबू नहीं कानू। पगला गेल हँ की दाय नहीं कानू अगर हमर चंपा के धिया पुता नहीं भेल रहती तो हम नहीं जाती कम से कम रात भर रहती लेकिन समझ जी डर लगे है अगर हमर गैर मौजूदगी में चंपा के कुछ भ गए तो ओकर जिम्मेवार तो हम ही ना होबा बड़े जतन से माय जो ना जो बाबू इने आबू आबथिन जो कथी छ जो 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 समधिनी कहै छी कहाँ जाइ छी समधिनी यार नीक से रहब समझ जी चलै छी फेर बाद में या आयब हम या समधिनी या समधिनी लागै छै फुआ पाइ के कानै छै खाना खाइथिन कि जाइथिन दूरा पर सुतैला आँ अहाँ सब की जाने गेलियै हमर आत्मा पर की बीत रहल यऽ या कैसे हम ये जाने छी अहाँ सबके खाली खाय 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 केने छी एते तऽ माइयो मरल है तऽ नहि कहियो कनलखिन जते आइ कने छथिन कथी है आँय कथी छियै आइ एते दुख हमरा अपनो बहु मरल छल तेते नहि भेल छल जते समधिनी गेला पर भेल हमरा दुख तऽ की माय नहि जाकऽ घरे एतै रहौ आँय माँ घरे माल जाल है, मैं देखै छी तीन चंपा के धिया पुता भेलै तऽ ओतऽ नहि रहतै तऽ ओतऽ रहतै, ओकरा देखभाल के करतै? चुप चुप, हम नहीं कुछ खायब, हम जाइ छी सोगे, हम जाइ छी सुति रहब। अपने करे जा दू दालि बाँटि रहल यऽ, सब दिन चलि गेल तऽ। आओर अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै, की कहै छी? कते दिनके बाद समधिनी आयल छलै लट छिलकी, ओकरासँ नीक जकाँ नहि बतियेलियै नहि हँसलियै आ चलि गेलै एकाएक, तऽ हमरा तऽ करे जा तऽ फटबे करतै, करोज तऽ एबे करतै। अहीं सब कहियौ तऽ, लेकिन की करबै, कहै नहि छै किस्मतमे घसल छै रोड़ा तऽ बापके अलुआमे भेटतै बड़ पकौड़ा, सएह हाल हमरा भऽ गेलै।